हेलो नमस्ते प्रणाम सब गोटाके। हमर सबके काम स्टार्ट भऽ गेल, काम शूटिंगके काम। आओर हमसब अखन शुरुआत केलहुँ राजविराज भगवती मन्दिरसँ शूटिंगके। आओर एखन ई नया पार्क बनि रहल छै जकर नाम छै राजविराज नया बाजार। ई पार्क नया नया बनि रहल छै आओर एहिमे हमसब आयल छी शूटिंग करै लए। अखन नीकसँ तैयार नहि भेल छै पार्क, बस बनि रहल छै, बहुत सुन्दर बनि रहल छै। आओर देखू हमसब आयल छी शूटिंग करै लए, पूरे टीम हमसब। देखबै छी या देखू हीरो जी के, हीरो जी लिअ सब गोटा के देख। हेलो हाय नमस्ते नमस्कार। आइ हमसब शूटिंगमे छी, अहाँके राजविराजके नया बाजार छै जे नया पार्क छै, अखन ओहि पार्कमे छी। देखू सबके सबके मस्ती कऽ रहल छै अपन अपन। हेलो हमर मिताजी भेल। हेलो हाय नमस्कार नमस्ते प्रणाम। तऽ मिताके चैनलके लाइक सब्सक्राइब करू, बढ़िआँ सपोर्ट करू, सब आदमी सपोर्ट करू, चैनलके अगाडि बढ़ाओ, बढ़िया बढ़िया गाना देखे मिलते हैं सबके। जी धन्यवाद भैया। अच्छा। संग में हमर प्रियंका चोपड़ा, प्रियंका चोपड़ा जी। चोपड़ा नहीं, चौधरी है। गुज्जर सिंह यहाँ। गुज्जर सिंह। हमर संदीप भाईजी होता है, देखिए होता है आबि रहल है। यो संदीप सर। और गप कोनो बात कर रहल छै। चलू बहुत बहुत धन्यवाद सब केओ के, बहुत सुंदर गीत आबि रहल छै। सबगोटा देखब। और गीत कोन चैनल पर एतै? और एगो नया चैनल छै, एगो लड़का के छियै, सपोर्ट कर रहल छियै हमसब, जानकारी देबे करब। सबगोटा वीडियो देखब। अखन हमसब शूटिंग में छी, अखन शूटिंग खत्म नहीं भेल छै, भऽ रहल छै। सबगोटा देखब। और कुछ दुई शब्द कहू तऽ। अच्छा ओके, अखन के लेल bye bye, good night. Good night तऽ की कहब, आदत तऽ नहि पड़ल छै। हाँ अखन के लेल तऽ गुड नाइटे करब, कियाकि अखन दिन के सुतैयाके टाइम छै ओना ने। अखन दिन के बहुत रौद छै, गर्मी छै, और एहिमे हमसब मेहनत करै छी, शूटिंग करै छी बाजार बाजार में जाकऽ। ई कतौ गाछ वृक्ष नहि छै, देखी गाछ। एते रौद में हमसब शूटिंग करै छी, ताहि लऽ कऽ सबगोटाके गुड नाइट करै छी। अखन हम जाकऽ सुति रहब, जखन जखन वीडियो रिलीज हेतै सबगोटा उठि कऽ देखब। ई सब शूटिंग नहि होत। बस हमसब एन्जॉय करलहुँ कनि, सबगोटाके देखा देलहुँ। एखनके लेल बाय बाय, टेक केयर, आओर आगू वीडियोमे देखब।